के लोग सब बसिया के शब्द से सुने तो सबके ई है कि जोगी हमरा एठी आवत, हमरा एठी आवत, लेकिन केकरो दुआर पर नहीं गेले। आ बहिन दुआर पर गेले। आ बहिन दुआर पर ले ज्योति बाबा गेले ना, आवाज लगे रानी रानी, आवाज लगे। तो ज्योति बाबा के बहिन नौरी का कल के हे गे नौरी, जो तो दुआर पर देखी है जोगी फकीर ले आवाज लगावे छे, जो भीख दे आबी। नौरी दाई की कलके डरिया पसैले देख लके, देखलके त ज्योति त रहे वएह, भ्या त रहे वएह, आ रूप धारण केने रहे ज्योति जोगी के। नौरी दाई लग गेले, कहलकै हे ओ जोगी, तोर सकल केहन लागे छै जे हमरा रानी के भाय रहे? कुछ नहीं बोलले। कहलकै एने से गेलै, कहलकै रानी ये, जोगी जे आयल छै ओकर सकल केहन लागे छै अहाँके भाय से? चलू ने। कहलकै जो ने भीख दे आबी। नौरी दाइ डगरा में के भीख लेलकै, एलै दरवाजा पर, दरवाजा पर एलै, भीख देलै ला, आ वएह नौरी के संग में लगा के ज्योति बाबा बहिन के संगे देने। जय दिना बहिन के शादी चंपापुर में कलकै, संग नौरी लगा के बहिन के संग में देने। नौरी जे भीख लए गेलै तऽ ज्योति बाबा तऽ चिन्ह गेलै जे ई नौरी छियै। कहलकै हे गे नौरी दाय, हमरा रानी के हाथ से भीख लिखै छै, नौरी तौरी के हाथ से भीख नहि लिखै छै दुआरि मे। ऐ ई बात जे सुनलकै नौरी, नने गेलै, भीख के पटक देलकै रानी के। कहलकै रानी, एते दिन से कोई जोगी फकीर आवे तऽ सबके भीख हम दिए, आ उ जोगी की कहि देलकै जे हमरा नौरी के हाथ से भीख नहि लिखै छै? नौरी बा ई बात जे कहलकै तऽ ज्योति बाबा के बहिन निकलि कऽ दरवाजा पर एलै तऽ बहिन तऽ नहि चिन्है जे ई हमर भाय छियै, आ भाय तऽ चिन्है जे ई बहिन छियै। लग नजर जब पड़ले ज्योति बाबा के मुंह पर तो ज्योति बाबा मुड़ी तर के लेलकै, मुड़ी तर के लेलकै आ भीख मांग जान गेलै ज्योति बाबा के बहिन जे ई हमरे भाय छियै। सकल जे देखलकै ज्योति बाबा के बहिन, कहलकै हे हो जोगी, तोहर जे सकल देखै छियौ भैया, भैया तोरे सन के सन के भगवान भैया हमरा देने रहे हो। धर्म सेवक रहे हमर भैया, हमरा दुआर एले दुख के बेर में। हे हो जोगी भैया, जे हमरा दुआर में एले तो भैया के हम वीरान बना दिलिए झूठो से शोध से बिहार के सामने दुख में दुख दिलिए। भैया जे हमरा दुआर से गेले, आज तक हमरा दुआर में नहीं एले न तऽ केकरो भाय 6 महीना पर आबे, तऽ हमर भाय आ जोगी हो महीने महीने बिना पाए। जोगिया महीने महीने दीना पर आया हो। जोगिया। हो या आहा। जोगिया हो मही नहीं हो मही नहीं पा। आहो मालिक। जोगिया हो महीने महीने पा। आबे हो जोगी बाबा हे हो या आहा। आहा कहलकै जोगी की माय के विरोग में जोगी बनल कि भाई के विरोग में बनल? हेलो हे हो जोगी के कराबी रोग में हो जोगिया। बनला फकीर हो जोगी जी किया हो जोगिया। जाहो बनला जोगिया ताहू याहो फकीर रन हो राम। कन्हैया वीर गाओ जोगिया तेरा लगल हो दुलार लागी गेला यलको तेरा बे किया हो जोगी जी आ जाहो किनका भी रोग में हो जोगी जी। जोगिया फकीरबा हो बनलाना। जय हो जय हो। बनला जोगिया काहो या फकीर रन हो राम। हो राम। बनला बाबा हो जोगिया फकीर रन हो राम। बाबूजी बाबा ज्योति के बहिन नहीं छीनलकै जे ई हमर भाय छियै, बुझलकै सही में कोई जोगी। कल के हे ओ जोगी केकरा विरोग में बनल? ज्योति बाबा कल के रानी आ जय हो। जन्म दै छै मानव के my बाप, आ रानी है जन्म दै छै बेटा बेटी के my बाप, लेकिन कर्म के भागी आओ कोई नहीं। नहीं। हे रानी न हम माई के विरोग में जोगी बनलिए, नहीं ब्याह के विरोग में, नहीं ब्याही के विरोग में, नहीं समाज के विरोग में। कल के तो कल के विधनाली खाल रानी मेटलो न जाइए रानी हो। बीदनाली खाला है रानी मैं तला न जाय छै है रानी। विधना लिखल है रानी निकले न जइए रानी। विदनाली खाला है रानी मेटलो न जाइ छै हे रानी। रानी हो दियो भिखा जोगी या फकीर हो राम। किया राम राम किया हे माता राम दिया माता है जोगिया हे फकीर हो राम या हे राम राम दिया माता है जोगिया फकीर हो राम। ज्योति बाबा के बहिन कल के हम तोरा धर्म भैया मान लेलियो, तोरे से न हमरो भैया रे। कल के तू जो धर्म भैया मान लेली तो हमहू तोरा धर्म बहिन मान लेलियो। धर्मराज बाबा से जे ओतऽ लेने रहे पैर के नेपू, भाय बहिन में जे मिलन हेतियो कल के हे पीन ले जो भीख लागल। बहिन की करके पैर के नेपुर पीन लेलके, सामने में चलि देलके भीख लागल आ ज्योति बाबा दुआरि से निकलि गेलै। ओ पैर के नेपुर गाबै जखनी हे हेलो जखनी बहिन पैर के नेपुर पीन के भीख लाने लगे आ ज्योति बाबा दुआरि से निकलि गेलै तऽ पैर के नेपुर की कहे की ओहिमे गुण अवगुण लेने रहे ने, पैर के नेपुर कहे आगे बाहिनी दीपतला भैया ये लोग घूर के आ भागल जय छोड़े गे बहिनी। आग बाहिनी पतल भैया ये लोग दोबारा में भागल जा छो होदारी। आगे बाहिनी जोगिया के भेष में ये लोग भैया तेरे भैया है गे बाहिनी। आग बाहिनी जोगिया भेष में गे भैया तोहर ये लो भागल जा छो होदारी। ज्योति बाबा के बहिन जे पैर के नेपुर के आवाज सुनलकै भीख गिरा देलकै आ ता दुआरि पहिले ज्योति बाबा कनि आगाँ बढ़ि गेलै, दरबार दऽ के गेलै भरि पजा के चरण पकड़ि लेलकै, भैया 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 आओ भैया से ये गलती नहीं करबो एक बेर माफ करियो बहिन के गलती। खींच के ज्योति बाबा के बाँह पकड़ के लए गेलै दरवाजा पर भैया। हे ओ भैया आ दिन तारीख से एहन गलती नहीं हेता भैया हो, एहन गलती करबा माफ क्या दा। एक बेर गलती हमर माफ क्या दा भैया। आइ जब घूर के तो घर पर जाके मायल बोलबो आहो भाइया भाभी के जब जाके कबहा नहरा है तई है सारा। आहो भाइया सकब नहरा है तयू सराना। आह भाइया मायोला जब तोह जाका बोला भा नहिरा है तो सरानमा। ज्योति बाबा कल के ठीक से नहीं बोलबो। नौलखा हार सनेस दिलके, पैर के नेपुर दिलके। आ फिर ज्योति बाबा बहिन के कल के आब हम जाइ छी, कल के या सनेस लेने आयल ह हमरा ले। तो जय दिना खपटा में नून सतुआ फूची में पानि दुख के बेर में ज्योति बाबा के देने रहे, माता धरती के सुख दिलके रहे। गेले बाबा ज्योति घोड़ा घोड़सर कल के माँ प्रगट हो, प्रगट भेले। खपटा में नून सतुआ फूची में पानि ज्योति बाबा बहिन के आगा आहो कल के भैया नहीं यह आ दिन तारीख से एहन गलती नहीं था भैया। आहो बहिन के गलती करियो माफ। आ सहोदरा नहीं जानैत रहियो, भगवान लड़ाई लगा दलको। आ दिन तारीख से एहन गलती नहीं करबो भैया। ए ओ सहोदरा बाबा ज्योति बाबा आ हे या आइए मनीष पांडे ग्राम रामनगर, मनीष पांडे ग्राम रामनगर छोटा सा बच्चा है कि भाई बहन के मिलन पर 21 रुपया दान दिल की बच्चा गरबल बल बुद्धि दिया की भंडार दी हो भगवान। मानदानी के घर में सुख शांति की मंगल कामना पूरा करी हो। हे माँ भाग ज्योति बाबा बहन का कल के जो हम तोहर गलती माफ क्या दे। खपटा में नून सतुआ फूची में पाए, खपटा में नून सतुआ फूची में जे पानि देने रहे कल के भैया माय लग नहीं बोली हो, भाभी लग नहीं बोली हो, ऐसे ही गलती नहीं करबो। ज्योति बाबा कल के हे गे बहिन जो हम माफ क्या दिलियो, आब हम जाइ छियो दुआरि से। कल के वन में 12 बरस बीतल हो, हमरा इतना 6 बरस न 2-4 महीना न। कल के याद करही त आ हमरा तू कहै छी 6 महीना साल भरि रह, जे दिन दुख लए के लियो रह। आहो भैया भैया किया बिसरल सोग आहो याद हो गई दई छा ऐसे गलती ने तो बहिनी के गलती करियो। हे भैया आ ज्योति बाबा कल के जो माफ क्या दिलियो, लेकिन आब हम दुआर से जाइ छी। आब जब बहिन निकले लागले, ज्योति बाबा ओतऽ से निकलले, बहिन प्रणाम कलके निकलले, कनिए आगा गेले आ पोपीपुर के सीमा में वो अपना गांव के सीमा में गेले। तो धर्मराज बाबा के कल के हे हो गोसाई आ हनुमान के 56 करोड़ देवता के कल के हम एतऽ राखै छियौ आ एक बेर घर पर जाइ छी हम देखबै माय जिंदा छै कि नहि। जय हो। धर्मराज बाबा के नहीं राख तोहर केंद्री के अर्जल पंच ज्योति। कल के सुनो ना तो है तब बुझ हमें घर जाइ छी। धर्मराज बाबा हनुमान जी 56 करोड़ देवता का उस सीमा पर राखिए। भगवान कल के ठीक से राख, लेकिन हम तोहर रिक्स नहीं लेबो। ज्योति बाबा की कल के केदली के अर्जल पंथ को सीमा पर राख दिलके आ घर दिसन चलि देलके। ज्योति बाबा घर दिसन गेले आ हरिया हरिनिया सब जागल बाजार से। साँझ के समय रहे, डाल डोरा बेच का हरिया हरिनिया ए ये के धाप धाप ये बाबूजी हो धाप दोसर जा। हरे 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 जा चल हरिनिया हो सब जा गाँव बाजार से रे जा। के धापा धापन हरिनिया रे चलल चलल बाजर बेसा रे जा। हरे जान चलल हरिनिया रे पटना पुरैना कर कर जा। धाप सर बाबू सब चुमलई पहुँची सीमान पर जा। आरे जा हरिनिया रे झुमलई पहुँची के सीमान पर जा। ये कोसा जाइया हरिनिया रे कोसा तारे दोसर बे जा। रे कोसा नर दोसर बे रे जा रे जान तसर रे कोस मेरे कॉपी पूरे के सीमान में रे जा। हरिनिया के नजर पर लेकर के स्वामी वह दुनूटा बाबाजी गेल रहे अपना बेटा रंजीत के मार के जे महामांस लेलकै रहे। हरिया हरिनिया पहुंच गेले, कल के चला हमरा दुआर पर। धर्मराज बाबा के नहीं जेबो, आ हमें ज्योति के अर्जल पंथ छिए। आइए महादानी है यादव कृष्णा ग्राम दुर्गे भगवान की खदा में 25 रुपया दान के लिए महादानी की मनोकामना पूरा करी हो। ए बच्चा करबल बल बुद्धि विद्या की भंडार दी हो मां सरस्वती महादानी की मनोकामना पूरा करी हो। धर्मराज बाबा के नहीं जेबे, हरिया कल के नहीं जेबो। हरिनिया कल के हे वना नहीं जाय छै देवी देवता, अहाँ जे उगता जाय छियै कल के नहीं कहीं गेले बैन के ले जेबै गोसाई के। अच्छा जना जा। हरिया हरिनिया धर्मराज बाबा के केदली के अर्जल पंथ के लए के चलि गेलै घर दिशा। आ बाबा ज्योति जे घर पर गेलै या जखनी पोपीपुर के सिवान पर से बसिया बजर के ज्योति बाबा के ब्याही के बोढ़नी के बांध खुल गेलै, अचरा के बांध खुलले। ज्योति बाबा एने से घर पर गेलै तऽ my के देखलकै अशोक के तर में आन्हर भेल आ बेटा ल बैठ के काने त गेलै तऽ ज्योति जोगी के भेष बियाही ओने रानी रनवास में आ my एने अशोक तर में बैठ के रास्ता निहारे। ज्योति बाबा जे लग गेलै my के लग, अशोक के गाछ तर में जे न्याय बैसल रहे न्याय के लोग माय के मुंह दिसन न्याय। भगवान नहीं म्या कान से सुनैया नहीं नैन से देखे बेटा ल कान बेटा। आ मैं ज्ञान गेलै जे हमरा लग में बेटा आबि कऽ बैठल यऽ। ज्योति बाबा जोगी के भेष में लग लग जे गेलै कहलकै माता राम। My के जे कानै देखलकै बेटा ल से ज्योति बाबा के रहल नहि गेलै। कहलकै माता राम सास पुतोह में लड़ाइ भेलो,